दही कोढ़ीवा के तब पता चलेबी ओकरा न छठी रात के दूध बोकरा देल त फेर हमरा कहती सब जते प्यार के बोखार लागल ने सब उतार देबी हम आई नहीं ओकरा सबक सिखल त फेर कहती हमरो नाम काजल है ए चल ले हमर सपना पूरा भऽ गेलै तऽ अहाँ हमरा फोन कऽ के बोलैली हँ। ए कोढ़ीवा खुशी होइ छै कि एक्सेप्ट कऽ लेलक तो रात के हमरा ईमो में मैसेज केला कर छी केला I love you लिख के भेजै छी कहता कोढ़ीवा एक बात समझे तो बात नहीं पूछे तो के हम तोरा से प्यार करै छियौ ओहि पर हमरा नहीं रहाइत रहे हब ताहि पर हम लिख के भेज देलियौ हमर प्यार एक्सेप्ट कऽ ले ना रे बेसी जे प्यार के भूत सवार भेल है ना देखै छियै चप्पल दुइये चप्पल मारबू ना तऽ पूरा भूत उतरि जेतौ के ध्यान रखे गई माँ गई जूता मार या चप्पल मार लेकिन हमर प्यार के एक्सेप्ट कर ले अरे तोर ओते हिम्मत के तू हमर हाथ पकड़ छोड़ तोरा कर बुझाउ कथी बुझाउ कथी बुझाउ तो भीतर से कहै छियौ भीतर से कहै छियौ तऽ सुनाई नहीं देहो आँय कथी समझ लगा हमरा एके मागे जार जाए ई सार ठेकेदार के बाव के जिम्मेदारी है सार दिन भर रौदा में खटा लिया आ जब सार के पैसा दिए के समय अब है तो सार के भफौरी ढीला होई एकरा तो आप सलारी इंची का टाइट करबी हमरा ई कथी समझाने है हैं? फुटिया के के मारे हे रो हे हे अरे प्यार के भूत अभी कि नहीं कि आवा चाहिए ए, तोरा काहे छोरी संभाल जा तो समझ जा देखो, चुप चुप काय छलू ना आज तो तू एक छक्का ने पकड़ के छे फुटिया दिमाग ने मर्दावा छे कथी खेल सा है तो धिया पुता तू मारबी तो मारती रे कथी केल को तोरा कथी खेल के से पूछी तो का सा कुछो नहीं केलिया कुछो नहीं कहली तो झूठ बात छी पूछ तो ओकरा से तू रात का इमो में हमरा कथी भेजित रहे I love you हम तोरा से प्यार करै छियो हमरा घर के आदमी सब जानती तो कथी होतै तोरा ईमो में I love you पठबै हाँ हां रा कहियो काल बक्सा तो मारतो ने हैं केकरो घरे तू जबरदस्ती I love you बिना इजाजत के पठा देबी तो सार मार के तो खिचड़ी बना तो देतो कहता हमर बाप मतार जानती तो कथी कथी हमरो बेटी एहने है अगे काजल आ तू तो समझदार छे बुझलिए आ यार धिया पुता आदमी है आ गलती भ गेलै छोड़ दही आब आए के बात नहीं है ये कते दिन से हमर पीछा कर रही है एकरा चेतावनी देने रही कि आए के बाद एना नहीं करियो लेकिन फिर ई इहे दोहराबी है आ तोरो कथन तो ठीके हो लेकिन है तू तो बुद्धियार छे ना आ ई धिया पुता आदमी सार नहीं जाने कुछ है ना एकरा हम समझा देबी तू अखनी चल जो तो से है बढ़िया जगह समझा दो हो नहीं तो आज जो गलती दोहराती ना तो सिलोट पर पूछ देबी हम सोचे था आ, बौआ के तू अपने तक ई बात सब राख बुझलिए आ बेसी टेंशन में नहीं लेबो अखनी चल जो तू एकरा हम सिखाए बुझा दै छी जो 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 लेकिन हे ककरो लग नहीं कही बौआ के ई बात सब सार अखनी जे चार आदमी के बैठे तो आ कुछो जे एना ओना कतो तो सार बाप तीर तो भरपाई तीर तो हैं 50,000 जे दंड लगतो तो कौन बाप घर से लेबी सार रुपया ओ भैया प्यार में कौन चीज गलत है कौन चीज सही से तभी नहीं बुझाइत रे देखी पोठिया जे गलती केले से केले काजल एहन ओहन छौड़ी नहीं है उसे अखनी जो तोरा गलती पकड़लक वो खूब पीटती को थानो फौदारी करा देती को बुझली ने तू हन तू जे जेहन सोचे छी तेहन उ छौड़ी नहीं है तो ताहि दुआरे समझदारी से रह गाँव में रह के हो कि नहीं रह के हो हाँ रह के गाँव में हाँ तो तो आइ दिन से एहन गलती नहीं करी नहीं करबे सार अखनी हम एलो तो बचा दिलू नहीं तो हम नहीं तू तखनी तो कुछ नहीं कऽ के मारि देतू वही छै तोरा सही बात कहै छै भैया अभी बंद मार मार लो चल कन्या पानि कहाँ छ लबै छी खाउ ना अहाँ लहसुन प्याज सब तऽ नहि छौंकले छ बाबू अहाँ के हमरा पर विश्वास होय है कि नहीं से कहू तो पहले आँय आ विश्वास नहीं तो अपने से बना के खाओ निको काम कैला बेकार है तोरा पुछियो ले छौ तऽ दिक लागि जाइ छौ जा पानि लेना आब खाओ तबे अहाँ मन से कन्या कन्या हट! हे कतऽ गेला कन्या आ कैला तऽ दिरिया छी हे लू ना ई की कहने छ ई की कहने छ से कहत है हे अंडा छ धर चोरा के भात तरमे हम कथी करी आ कोन भारी जुलुम हम कऽ देली से ई बात बजै है क्या आँय ई नहि खेबै उ नहि खेबै कथी करू हम जब तो बुझै छ जे हम लहसुन प्याज नहीं खाइ छी तो अंडा केना धऽ देलौ भात तरमे आय ई पाप तोरा लगतो तोरा कि हम कैला खियैली कारण तऽ सुनू पहिले आँय कही ई नहि खायब तऽ कनिया ओ नहि खायब तऽ आदि लहसुन नहि खायब तऽ माछ मांस नहि खायब ओहि दुआरे अहाँके अंडा खिया के अब तोड़ि देली पूरा अहाँके जब ब्रह्मचारी बनल छली ने से तोड़ि देली ए आब तऽ तऽ खेबै ने। तोहर मना हम खाए लगबै आय खेबै गे माँ गे अंडा छलियै अखनी तऽ आब सब दिन खाय पड़त ने अहाँके अपने मना हमरा तऽ जान नहि पेरब आब है तो वैष्णव आदमी के तो अंडा धऽ देला थरिया में हाँ, धऽ तोरा तो भगवानो ने माफ करतो ये ओहि भगवान से हमरा माफी चाहबो हौकने छा, एक दिन जब पड़तो तो अपने बुझबो जे भगवान है कि नहीं से। अहाँ जकाँ मूर्ख चापट हम नहि छी, अहाँ सब जकाँ, बुझली कि ने? जेना बेटा जेहने बाप आइ तब भगवान नहि देत खाइ लए अहाँके। रास्ता में आय तो पढ़ल लिखल सब घुसैल जतो एक दिन में पूरा नाश करके छोड़ देलक हमरा। रह तो ही सब घर में बात। देखी तो, देखी तो कते ढील है। पकड़ ये कटियो। कटतो नहीं, ढील मारा दबाई घर में ध्यान ले आ लगा लेबी तो से नहीं हेतो तोरा। ई भगले बुढ़िया नहीं तन ओइ पारो ढील फरी हम नहीं लगे। हां ढील फरे तो कथी बौआ गए एगो बात कहियो। कौन? तोर बाऊ छलो फोन किया ना बुझले ही। तो कथी कहै छलो? कहै छले विदेश में एगो लड़का है बहुत बढ़िया पैसो टका कमबै है बुझली, आ देखैयो में बड़ सुंदर है, तो तोरे दिया रिश्ता के लागी बात केना छले, तो केना करबी तू शादी? के बाऊ के पसंद से होतै कि लड़का हमरो देखती हमरा पसंद करती तब न करतै। पहले या आबऽ दही देखी उहो हमरा देखते हमहूँ का देखबै तब तोरा सबके जेना विचार तेना करियो। तोरे बाऊ कहना छलो काजल से पूछ के हमरा कहैला, वैसे तोरा हम पूछ देलियो। तो फोन कर तू बाऊ तो हमरो बात सुन। भैया ता भैया कथी भेलै कैला मुँह लटकेना छथिन? हैत कथी, हमर पुतहु है ने सो हमर धर्म भ्रष्ट करऽ पर लागल है। खाइ गेलियै तऽ भात तर में छलै अंडा धऽ देने। काका एहन काम कलगो तऽ अपना पुतहु के कुछ नहीं कहलक। दिमाग नाम के चीजे ने एकरा पुतहु के गई। हम कहबे करबै ने और कथी करबै से कहत। भैया एगो बात कहू, अहाँ सब छियै जे ओकरा मन चढ़ा के धऽ देने छियै, अहाँ घर में मरद पुरुष छियै गार्जियन छियै तऽ अहाँ सबके वैल्यू नहीं करैया तू कोन महिला भेलै ग? हमरा तो ओहि घर में एको रत्ती रहऽ के नहीं मन करिए। केना खायब से कहत, केना विश्वास करबै जे ई बढ़िया खाना है से? ताहि दुआरे हम कहै छियौ आब हम एतै रहबो आ हम एहिठाम खेबो। हाँ गे माई ठीके कहियो काका, बिहान से दही खाना बना दिए, देख छे का पुतहु कते दुख दै है। चुप तू नहीं बुझै छ भैया, ई तऽ जानते छथिन एकर पुतहु एक नंबर के नगर नटीन छै, ई तऽ जानते छथिन जे एकर पुतहु एक नंबर के नगर नटीन छै। तू जे कहूँ बुझि जाय जे ई हमरा अंगना में खाना खाए है तू एक आबि के हजार गो बात हमरा कहते, ओकरा से के मुँह लगेतै थुथुर से? तो ओकरा चलते हम भूखले रहू सब दिन। औ काका ओकरा अखन तऽ भगवान से भेंट नहीं भेल छो, जहिया भेंट होती ना तहिया ओकरा पता चलती। देखा कनिया सब हाथ के हम खेबो नहीं करै छी, एहिठाम हमरा मन मानैया ताहि दुआरे नहि एलियौ तोरा कह। अच्छा ठीक छै भैया, एकर खाना हम अपने अंगना में बनेबै आ एतै खा लेतै, आब कथी करथिन? एगो बात भैया, एकरा पुतोह के ई नहीं मालूम हुआ पड़लै जे हम हिनका खाना खिबै छियै। एहि बात के तो चिन्हते नहीं ला, ओकरा पतो नहीं चललै। होते भैया जाओ। ला हम जाइ छी। एहि सार के कते बेर कहली रो घर से कहीं बाहरो जो देखी खेत पथार, अहाँ कोनो मतलब नहीं, अपने दुनिया में रहे छै। एकरा हम केना समझैया की करिए समझ नहीं आवे। साला कभी काल तो बड़ चिंता लगैत रहिए, हमरा मरला के बाद में ई केना के सम्हारते, खेत पथार सम्हारते कि बिलटेते की करते, किछु नहीं समझ में आवे। रूपचंद अरे सुन त। हाँ काका कह ना की बात? ये आई रो तू तो भोरे चल जाइ छी काम पर, तो घर के बात सब तोरा बुझल छौ कि नहीं? हमरा घर के बात हमरा कथो नहीं है बुझल, की भेलै से? रो तोहर बाप आइ हमरा एते दुखनामा सुनबै छलो बुझला कि ने, से कैलन तू ध्यान दै छी? हम कहाँ कथू करै छी बाबू के? रो तू नहीं करै छ ने, लेकिन तोहर कनिया कते दशा करे हो बाप के से तोरा बुझल छौ? हौ काका हो, हम तो सब दिन काम पर जाइ छी आ साँझ के घरे अबै छी, तऽ आब घर में तो उहे दुनू रहे, कनी मनी भइए जाइए तऽ औती। रो कनी मनी नहीं है छौ, बाप के तोहर कनिया जे छौ ने बेसी दशा कहि रहल छौ। रो एगो बात सुन तऽ, अरे तू जब नहीं है चलही ने, तू नहीं है चलही तऽ तोहर बाप तोरा खातिर कते दैबे सैबे कोन मंदिर नहीं गेलै, कते पूजा पाठ केला के बाद में तो तू एगो भेल छ, हैं? आ तै आदमी के जे तोहर कनिया आइ दशा करे हो, ई कतो नीक बात छै बौआ, ई ठीक बात नहीं छी। तू काका ई बात सब तू बजै छा, हमरा बाबू के हमर कन्या दुख दे, लेकिन बाबू तो हमरा लग कहियो नहीं बजै है एक शब्द। रो तोरा की कहतो, तोहू कहने सबटा कनिये के बात सुनै छा बुझली कि ने? तोहर बाप बड़ कलपै छलै बौआ, आइ देख के तऽ हमरा बड़ ममत लागि गेल। हौ काका हौ, हमर कनिया के कोनो दुख तकलीफ होए है ने तऽ हमरा सुनेलक, मुँह फोड़ि के बजल, आ हमर बाउ मौन व्रत में लागल रहे, कथी कथी सब ओम तरह पुक पुक करैत रहे, तऽ हम बुझबै तब ने कुछो करबै। एगो बात कहत, अरे तोहर बाप के इएह गलती छै ने जे हरदम ओ पूजा पाठ में रहै छै, आ बूढ़ भेलै ओकर अवस्था भेलै। भगवान के पूजा करै छै तऽ कोन बड़का अन्याय करै छै रौ? ओ हम कहै छी पूजा पाठ करू, लेकिन दुख तकलीफ हमर कनिया जे दै है तऽ हमरा कहबो करतै ने। तू बुझैयो वाला नहीं ने छी। एगो बात कह तऽ आँय रौ, आँय? तोरा सबके पालऽ पोसऽ में तोहर बाप कते तकलीफ उठेने छै, आँय, कते दुख केने है, लेकिन तकरा तोहर कनिया दशा करतो आय तऽ तू सब कहियो नीक से रहबी नहीं रहबी। देख जाहि घर में माता पिता के लोग जे कल पाइ छै ने सबटा पड़ै छै बौआ, याद रखी है। हाँ काका तू सही बात बजै छ। आब हमर बाऊ भले नहीं बजै छलै हमरा लग ने, लेकिन हमर कनिया एते बड़का गलती करे है, तू हमरा कान में धेला ने, गलती तऽ नहीं ने बजै छा? नहीं हम सही बात बोलै छी, तोहर बाप हमरा कहलको तऽ। अच्छा काका तू देखैत रह हमरा बाप के, आब काल से दुख देख लेबह ने तो दू जूता मारे हमरा दुनू गाल में। तू तू एतबे पर रह, आब तोरा सुनीला मिलता नहीं। सएह तऽ समझा दी है।